वासी, एखन अपने सबके बीचमे हम उपस्थित भेलहुँ हन अपने सबसँ खास बातचीत करैके लेल आओर अपने सबसँ आशीर्वाद लैके लेल जे हम मिथिलासँ बाहर छी, मिथिलासँ बाहर छी, एखन मिथिलामे नहि छी, लेकिन बहुत गोटे हमरा मिथिलासँ फोन कऽ रहल छी, कहिया एबै मिथिला, कहिया एबै मिथिला, कहिया एबै मिथिला। तऽ सब आदमीके बता दी जे मिथिला तऽ एबे टा करबै। एना नहि छै जे मिथिला छोड़ि देलियै हन। मिथिला एबे टा करबै, आबैमे कनि 10 दिन टाइम लागि जेतै। 10 दिन एखन एलियै हन तऽ दिल्लीमे पूरा घुमबै, हर मैथिल समाजसँ दिल्लीमे मिलबै। मिथिलाके जे समाज सब छथिन, लोक सब छथिन, ओ दिल्लीमे कतेक ऊँच ऊँच पद पर छथिन, से सब अहाँ सबके जाबे तक नहि देखा देब, ताबे आब दिल्लीसँ वापस हम मिथिला नहि एबै। आओर एखन हम अपने सबके बीचमे एलहुँ हन ई कहैके लेल जे हमर दिल बड़ा यऽ, बहुत बड़का हमर दिल यऽ, लेकिन किछु आदमी समझि नहि पाबै छथिन। किछु आदमी जे छथिन, ओ हमरा लगातार विवादेमे राखऽ चाहै छथिन, लगातार हमरा सङ्गे कंट्रोवर्सिए कऽ रहल छथिन, लगातार हमरा परेशान कऽ रहल छथिन। लेकिन हम अहाँ सभ गोटेके बता देने छलहुँ जे आब हम कोनो तरहके विवाद नहि करब, कोनो तरहके कंट्रोवर्सी नहि करब आओर कोनो आलतू फालतू आदमीके प्रमोट नहि करब। आओर अपने सबके बीचमे जे हम जुबान देने रही, ओहि जुबान पर हम कायम एखन तक उतरल छी। हम अपन जुबानसँ कखनो भी नहि भटकि रहल छी। आओर देखबै, ओकरे नतीजा यऽ जे आब हम मिथिलाके पावरो स्टारके प्रमोशन केलहुँ आओर मिथिलाके नया नया कलाकार सब जे छथि, उभरैत कलाकार सब जे छथि, हुनको हमरा फोन आबैए, हुनको मैसेज आबि रहल यऽ। ओहो कहि रहल छथि, जे पी भाई, अहाँ हमरो सबके सपोर्ट करू, नयो नयो कलाकारके सपोर्ट करू। तऽ हम बता दी जे हम जीवनमे अपने बहुत संघर्ष कऽ कऽ एतऽ तक पहुँचलहुँ हन। ताहि दुआरे हम हर ओहि आदमीके सम्मान करबै जे संघर्ष केनाइ शुरू केने हेथिन, जे संघर्ष करैत हेथिन, जे मिथिलाके पहचानके लेल जीवैत हेथिन। हुनका लेल हम जीबै आओर हुनको प्रमोशन करबै, हुनको प्रमोट करबै। लेकिन किछु एहनो कलाकार छथिन जिनका पाइ कौड़ीके कमी नहि छनि, कोनो चीजके कमी नहि छनि, लेकिन हुनका कमी एगो चीजके खलै छनि जे हुनका जयप्रकाश अपना चैनल पर बैन कऽ देने छनि। हुनका अपना चैनल पर जयप्रकाश कहियो मौका नहि देतनि। आओर नतीजा अपने तमाम मिथिलांचलवासीके हम कहि दी, किछु स्क्रीनशॉट यदि हम वायरल कऽ देब तऽ देखबै, ई वएह जे पी छियै जे आइसँ एक महीना पहिले हमरा ब्लॉक रखने छलै। ओ एखन हमरा अनब्लॉक कऽ कऽ मैसेज करै छै, जे पी अहाँ नीक काज कऽ रहल छी, जे पी अहाँ गर्दा उड़ा देलियै, जे पी अहाँ पूरा मिथिलामे आगि लगा देलियै। तऽ जीवनमे परिवर्तन जरूरी छै। ओ समय छलै, ओहि समयमे ओहि चीजके आवश्यकता छलै, तेँ हम ओहि चीज करै छलियै। आब 2025 बदलावके छै आओर तेँ हम बदलि देलियै, अपना आपके बदलि देलियै। आओर हम हमरा जे परेशान करै छलै, हमरा प्रति जे गलत भावना राखै छलै, ओहि सब व्यक्तिके हम अपना चैनल पर बैन कऽ देलियै। तऽ आब ओ बफारि काटि रहल छै। आब ओ हमरा मैसेज पर मैसेज करै छै। हम ब्लॉक कऽ देने छियै जानकी न्यूजमे, तऽ हमर जे I D personal Jayaprakash Jha छै फेसबुक पर, ओहि I D पर ओ मैसेज करै छै, हमरा गलती भऽ गेलै भैया। हमरा फ्लो कऽ रहल छै, हमरा सब्सक्राइब कऽ रहल छै, हमरा इंस्टाग्राम पर फ्लो कऽ कऽ आओर हमरा कोलेबरेट कऽ रहल छै। लेकिन हम अहाँ तमाम मिथिलाञ्चलवासीके ई कहैके लेल एलहुँ हन जे हम गरीबके बेटा छी, हम संघर्ष कऽ कऽ आगू बढ़लहुँ हन आओर हम अपना बलबूते आगू बढ़लहुँ हन। हमरा केओ 5 सालके बच्चा मदद नहि केलक, लेकिन ओहि आगू बढ़ैमे हमर संघर्षके दिनमे जे हमरा परेशान कऽ देलक ओहि व्यक्तिके आब हम जखन एहि स्थान पर पहुँच गेलियै तऽ आब हम ओकरा जानकी न्यूज पर स्थान नहि देबै। एहिके लेल ओ आजीवन हमरा परेशान करैत रहतै तऽ परेशान करैत हमरा केहनो बड़का वी I P हमरा फोन कऽ देतै जे तोरा ओहो भैये छथुन, ओहो तोहर भौजिए छथुन, ओहो तोहर बहिने छथुन, तू हुनकासँ प्रमोट कऽ दहक, तऽ हम हुनका प्रमोट नहि करबै। हुनका जानकी न्यूज पर हम बैन कऽ देने छियै तऽ हम बैन कऽ देलियै। आब हम हुनका जीवनमे कहियो जानकी न्यूज पर मौका नहि देबनि। हाँ जी अमन भाई। तऽ मिथिलावासी लगातार हमरा कई कॉल आबि रहल यऽ दिल्लीसँ, नया नया कलाकार सबके, नया नया एक्टर सबके। जे पी अपने दिल्ली एलहुँ हन तऽ अपने हमर इंटरव्यू लिअ, अपने हमरा प्रमोट करू। तऽ हम अहाँ तमाम मिथिलाञ्चलवासीके ई भरोसा दैके लेल एलहुँ हन जे नया जे भी कलाकार संघर्ष कऽ रहल छथि आओर मिथिलासँ दूर राजधानीमे रहि रहल छथि, हुनका सबके हम जे छै प्रमोशन करब, हुनका सब गोटेके हम प्रमोट करब आओर अपने सब गोटेके हम सेहो देखायब हुनकासँ बातचीत कऽ कऽ। लेकिन एहि लाइवके माध्यमसँ हम हुनको कहि देबऽ चाहबनि जे हमरा परेशान केने छथि तिनका जे आब अपने हमरा नहि मैसेज करू, नहि आब अपने हमरा परेशान करू आओर नहि किनकोसँ हमरा कोनो पैरवी लगाबू। हम अपनेके अपने जे हमरा जीवनमे सजा देने छी, अपने जे हमरा जीवनमे परेशान केने छी, ओ परेशानी हमरा दिलमे छै। जखन हमरा जरूरत छलै अहाँ सबके तहन अहाँ हमरा बर्बाद कऽ देलहुँ, तहन हमरासँ अहाँ अपन नाम निशान काटि लेलहुँ, तहन हमरा अहाँ समाजमे बेज्जत करैके काज केलहुँ, तहन हमरा अहाँ एहि समाजमे नीचा देखाबैके काज केलहुँ। आओर एखन जखन हम आब अपन बुलन्दी पर चढ़ि गेलहुँ हन, हम अपन एगो स्थान पर पहुँच गेलहुँ हन, हम अपन एगो अलग प्लेटफार्म अलग पहचान बना लेलहुँ हन, तऽ आब अहाँ हमरा कहै छी जे हम भय छी और राजनीतिमे दुश्मन नहि होइ छै, कंट्रोवर्सीमे केओ ककरो दुश्मन नहि रहै छै, सब आदमी मिल कऽ रहू। तऽ हम नहि अहाँसँ मिलब मिथिलावासी। हम जिनका कंट्रोवर्सीमे एहि चैनल पर आब बैन कऽ देने छियनि हुनका हम आजीवन बैन कऽ देने छियनि, हुनका हम कहियो जीवनमे एहि चैनल पर आब मौका नहि देबनि। अपने तमाम मिथिलाञ्चलवासीके कहि दी जे हमर दिल छोट नहि यऽ हमरा, और नहि हमरा ककरो डर यऽ आ नहि हमरा 1 रुपैआके लोभ यऽ। केओ हमरा ई नहि कहि सकैए जे हम जयप्रकाश के 1 रुपैआसँ मदद कऽ देने हेबै एहिसँ पहिले कहियो या एखनो। हम हमेशा अपन दोस्तके बलबूते जिलियै आ जकर नतीजा देखबै जे मिथिलामे जखन सबसँ बड़का कंट्रोवर्सी भेल छलै हमर, ओहि कंट्रोवर्सीमे सेहो मिथिलाञ्चलवासी देख लेलखिन जे हमरा ट्रोल कयल गेलै जे एकरा जे मारि देबै, एकरा काटि देबै तऽ एकर एगो कोइ दोस्त नहि बचेतै, एकर दोस्त दिल्ली मुम्बईमे काज करै छै। और हमरा घमंड यऽ जे आइ वएह दिल्ली मुम्बई में काज करे वाला हमर दोस्त, हमर जाने वाला हमरा फ्लोअर्स जखन दिल्ली के सड़क पर हम रोड पर चले छियै तऽ पहचानि कऽ कहै छै ई जे पी भाई छियै, और यह जे पी भाई मिथिला के ट्रेंडिंग स्टार छियै और ओ हमरा एतेक सम्मान दै छै। आइ जे हमर दोस्त के कहै जे दिल्ली मुंबई में जाकर ई 10,000 12,000 रुपया कमा के एकर दोस्त कमाइ छै, आइ वएह दोस्त एतऽ हमरा पाछू लाखों रुपैआ लुटा देलकै, लाखों रुपैआ खर्चा कऽ देलकै, आओर एखन कतेक खर्चा कऽ देतै। पूरा पर्सनैलिटी हमर बदलि देलकै, मुँह कान बदलि देलकै, पूरा हमर संस्कार बदलि देलकै। तऽ एहन औकातके हमर 10-12 हजार कमाइवला दोस्त सब छै। ई नहि छै हमर दोस्त सब जे ककरोसँ 10-12 हजार लूटि कऽ आनि लेतै, छीन कऽ आनि लेतै, पिस्टन देखा कऽ छीन लेतै। हमर दोस्त एहन छै जे ककरो मुसीबतमे देख लेतै तऽ ओकरा पाछू 10-20 हजार, 50 हजार, लाख, 5 लाख, 10 लाख लगा देतै, लुटा देतै, मदद कऽ देतै। आओर आइ हमरा बहुत खुश यऽ, खुशी महसूस हम अपना आपके कऽ रहल छी। बहुत खुशी होइए आइ हमरा जे हम भाग्यशाली छी। जन्म तऽ लेने छी हम गरीब घरमे, लेकिन हमर दिल एतेक बड़का या जाहिके कारण या हमर दोस्तो सब जे भेटल यऽ ओहो हमरा बिना छल कपट वाला दोस्त सब हमरा भेटल यऽ। और माता जानकी के असीम कृपा छै जे हमरा एहन एहन दोस्त महीमसँ हमरा जे छै से सम्पर्क बनेलथि और हमरा एहन एहन दोस्तसँ सम्पर्क भेल, जाहिके कारण आइ हमरा भले हम गरीब छी लेकिन हमहूँ हुनका सबके देख कऽ हमेशा अपना आपके हम अमीर बुझै छियै। और एखनो देखबै दिल्लीसँ हम गरीब, दिल्ली एलियै तऽ गरीब बनि कऽ एलियै, लेकिन एखन हमरा अहाँके देख कऽ लागैत हैत जे हम लाखपति करोड़पति छियै। ई सारा किछु यदि हमरामे एलै तऽ हमर दोस्तके वजहसँ एलै, लेकिन किछु आदमी हमरा कारण हमर दोस्तके ट्रोल कऽ दै छथिन जे एकर दोस्त सब गरीब। हम बहुत अपन दोस्तके एहन एहन देखायब जे जे आदमी मिथिलामे 50 हजार कमाइत हेथिन, लाख रुपया कमाइत हेथिन, घर पर बैस कऽ 2 लाख कमाइत हेथिन, हमर दोस्त सब एहन एहन छै जे 5-5 लाख रुपया एखन अपन लेबरमे खर्चा कऽ दै छै, स्टाफके सैलरी दै छै 5-5 10-10 लाख रुपया। ओहि कैपेसिटीके हमर दोस्त सब छै और वएह दोस्तके बदौलत आइ हमरा संस्कार तक हमरा दिल्लीमे आनि कऽ बदलि देलकै। और पहिले वाला जे पी जे छलै 2024 वाला जे पी, ओहि जे पी के दिल्ली बजा कऽ श्राद्ध कऽ देलकै। और एखन देख लियौ नया जे पी के जन्म दऽ कऽ और अहाँ सबके बीचमे आनि देलकै हन। इएह कैपेसिटी के हमर दोस्त छै जे जकरा चाहतै बदलि देतै, जकरा चाहतै मार्केटमे पूरा हीरो बना कऽ राखि देतै। और आइ हमरा देख लियौ, हमरा सनक व्यक्तिके गाँवमे केहन संस्कारमे छलियै आ एखन कोन संस्कारके लोक हमरा बना देलकै। इएह हमर दोस्त सब छै। हमर दोस्त सब हमरा ट्रेंडिंगमे आनि देलकै। हमर दोस्त सबके एते कैपेसिटी छै जकरा पर आशीर्वाद दऽ देतै ओ मार्केटमे वायरल भऽ जेतै, मार्केटमे चर्चामे आबि जेतै। आ वएह नतीजा हुनके सबके नतीजा आशीर्वाद यऽ हमरा ऊपर जे आइ एहि मुँहसँ जकर नाम निकालि दै छियै, जकर एहि मुँह पर एहि जी पर जकर नाम आबि जेतै ओ मिथिलामे ट्रेंडिंगमे आबि जाइ छै, मिथिलामे चर्चामे आबि जाइ छै, मिथिलामे पहचानमे आबि जाइ छै। एहिसँ आब किछु नचनिया प्रवृत्तिके लोकसभ जे छै से घबरा रहल छै। तऽ हम कहबनि घबराउ नहि, ई जय प्रकाश छियै, ऊपर आकाश आ नीचा जय प्रकाश छै, बीच में कियो बाबू भैया नहीं छै जे ई जय प्रकाश के कंट्रोल कऽ लेतै और ई जय प्रकाश के अपना पाँज में कऽ लेतै। तें ई गलतफहमी अहाँ सब निकालि लिअ जे हम अहाँ सबके जे ब्लॉक केने छी तऽ फेरसँ हम अहाँ सबके अनब्लॉक करब। आब हम अहाँ सबके जीवन में कहियो अनब्लॉक नहीं करब और कहियो हम अपना चैनल पर मौका नहीं देब। अपने सबसँ हम प्रार्थना करै छी, प्लीज हमरा मैसेंजर पर मैसेज नहीं करू। जे हमर दुश्मन छी ओ हमरा फॉलो नहीं करू। हमर जे दोस्त महिम छी, जे हमरा जानै छी, जिनका नीक लागैया वएह हमरा सब्सक्राइब करू, वएह हमरा फॉलो करू, वएह हमरा आशीर्वाद दिअ। हमर दुश्मनके कहि दी, ई नहि कहियो कहब जे जय प्रकाशके हम फॉलो कऽ देने छियै। हम ई चीज नहि सुनऽ चाहै छी। अहाँ हमरा, अहाँके हम अनब्लॉक केने छी, अहाँ हमरा मैसेज भेज कऽ हमरा तेल नहि लगाबू, हमरा खुशामद नहि करू, हमरा पर कोनो कमेंट बाजी नहि करू। हम अहाँके आब जीवनमे कहियो जानकी न्यूज पर मौका नहि देब तऽ नहि देब। एहिके लेल हमरा प्राण भी त्यागऽ पड़तै तऽ हम प्राण त्यागि देब, लेकिन अहाँ सन सन गद्दार व्यक्तिके हम आब मौका नहि देब। आओर हमरा किनकोसँ दुश्मनी नहि यऽ, हमरा कोनो दियादी झगड़ा नहि यऽ, हमरा कोनो अहाँसँ जमीनी विवाद नहि यऽ। अहाँ सब अपन नाच गान वाला व्यक्ति छी, अपन नाच गान में लागल रहू। हमर अहाँ के लाइन अलग यऽ। हमरा दिल में जिनका लेल जगह रहते हम हुनके प्रमोशन करबै, हुनके लेल हम काज करबै। अहाँ सब बाप बाप कऽ लेब, कतबो बफारि काटि लेब तऽ हम अहाँ सबके प्रमोशन नहि करब। अहाँ सबके नाम हम एहि जी पर नहि लेब। एहि चीजके अपने सब पूरा गाँठ बान्हि लिअ जे जय प्रकाश आब अहाँ सबके जीवनमे कहियो अनब्लॉक करत आओर कहियो अहाँ सबके प्रमोशन करत या अहाँके गानाके मार्केटमे रील्स बनबै ला कहत, ई अहाँ सबके भूल यऽ। तेँ हम ओहि तमाम 5 गो जे कलाकार छी जे हमरा आइ भरि दिन मैसेज केलहुँ जे भैया छी भैया छी, जखन अहाँ हमरा थाना तक पहुँचा देलहुँ, केस मुकदमा कऽ देलहुँ, तऽ आब हमरा अहाँ मैसेज नहि करू, आब हमरा अहाँ फोन नहि करू जे भैया गलती भेल। गलती ओहि दिनमे किया नहि सोचलियै जाहि दिनमे हम अपनेके सम्पर्क केलहुँ? हमरा पर विपद आयल तऽ अहाँ हमरा ट्रोल कऽ देलहुँ आओर एखन अहाँ हमरा तेल लगा रहल छी, खुशामद कऽ रहल छी जे प्लीज भैया अनब्लॉक कऽ दिअ, गलती भऽ गेल हमरासँ। तऽ जहिया केस करै लए गेलहुँ थाना पर तहू दिन हमरा बारेमे सोचि लैतहुँ जे जे पी भैये यऽ घर पर आबि कऽ इंटरव्यू लेने यऽ, ओकरा पर केस जा कऽ केना कऽ दिए? अहाँ जखन हमरा जेल पहुँचाबैके सपना देख लेलहुँ तऽ अहाँ हमरा जे छै से आब कोनो मैसेज नहि करू, कोनो फोन नहि करू, कोनो तरहके हमरा जे छै से अहाँके सपोर्टके जरूरी नहि यऽ। अहाँ छी हीरो तऽ रहू, अहाँ छी हीरोइन तऽ रहू। भगवान यदि अहाँके सुन्दरताके घमण्ड देने हैत तऽ हम कोनो राजकुमारसँ कम नहि छियै। हमरो मायके हमरा ऊपर बड्ड घमण्ड छै जे हमहूँ अपना बेटाके एहन बना कऽ रखने छियै जे जेम्हर जाइ छै तेम्हर लोक देखते रहै छै। तऽ ताहि दुआरे आब हमरा पाछू अहाँ सब नहि आउ। हम प्लीज अपने सबके विनती करै छी, हम नाम नहि लेब कोनो आदमीके, हम नाम लऽ कऽ अहाँके टी आर पी नहि देबऽ चाहै छी। ताहि दुआरे प्लीज भैया, प्लीज भौजी, प्लीज दीदी, अहाँ सब अपने अपन घरमे रहू। अहाँके सपोर्टके जयप्रकाशके कहियो जरूरी नहि पड़तै। आओर जयप्रकाश अहाँके बैन कऽ देलक तऽ अहाँके बैन कऽ देलक। आब अहाँके जीवनमे जानकी न्यूज पर सपना रहि जायत जे अहाँ कहियो एबै आओर जानकी न्यूज अहाँके प्रमोशन करत। आओर ई चीज कहि दै छी जे जयप्रकाश छै, जेनाहिते हम कहै छियै ऊपर आकाश आ नीचा जयप्रकाश, तऽ ऊपर एक एगो भगवान छथिन। ओ भगवान देखलखिन जे जयप्रकाश केना संघर्ष कऽ कऽ एतऽ तक पहुँचलै हन, केना अपन गरीबीके जिन्दगी दूर केलकै हन, केना अपन कर्जासँ मुक्ति पेलकै हन, केना अपन समाजमे अपन माय बहिनके इज्जत बचा कऽ अपन इज्जत बचा कऽ रहलै हन। ओ जानि रहल छथिन, भगवान देखने छथिन हमरा। तेँ हम कहि दी, नीचाँमे आबैवला समयमे अहाँ सब हमरा परेशान केने छी तऽ आबैवला समयमे हम ई गारंटी दऽ दै छी, गरीबके बेटा ट्रेंडिंग स्टार अहाँ सबके गारंटी दैया जे आबैवला 1 सालमे अहाँ सबके भूखे मरे पर हम मजबूर नहि कऽ देलहुँ, एगो एगो कार्यक्रमके लेल अहाँके तरसा नहि देलहुँ, तऽ अहूँ की याद रखबै जे गरीबके बेटा ट्रेंडिंग स्टार लाइव आबि कऽ किछु कहने छलए। हम मिथिलामे आब अहाँ सबके कार्यक्रमके सपना कऽ देब। आब हम अहाँ सबके कार्यक्रम नहि होबऽ देब। एखन बहुत मित्र सब जुड़ि गेलै हन। फैक्ट जी जय हो जय हो। एगो लिखैया जे पी और दो चार दिन दिल्ली में राजा 500, पता नहि तो की लिखै छै। हम छी मिथिलापति मिश्रा भाई, बहुत बहुत स्वागत मिथिलापति मिश्रा भाई। मिथिलापति मिश्रा भाई अपने के गाना तऽ एखनो हमर जुबान पर याद यऽ और हम चाहब जे हमर दर्शक के सेहो जे हमर मित्र छथि, जखन हमरा ऊपर आफत चलि आयल, हमरा ऊपर स्ट्राइक चलि आयल, तऽ हमरा केओ नहि मिथिलामे मदद करैवला छलए, तखन हमरा मिथिलापति मिश्रा भैया और संजय दरभंगा भैया मदद केने छलए, जकर नतीजा छै जे जीवनमे हम मरि जेबै हिनकर सबके कहियो गुण नहि बिसरबै। और एक बेर अहूँ सबके कहब जे हमर मिथिलापति भाईके गाना छै, जहिया तोहर डोली उठतौ आँखि हमर कनतै गे, जहिया तोहर डोली उठतौ आँखि हमर कनतै गे, मरबा के बाँस से तोहर अर्थी हमर उठतै गे, मरबा के बाँस से तोहर अर्थी हमर उठतै गे। सैड सॉन्ग छै लेकिन दिल में बसे वाला सॉन्ग छै। सब गोटे सेहो एहि गाना के सपोर्ट करियो, एहि के प्रमोट करियो, कियाकि मिथिलापति मिश्रा भाई नया कलाकार छथिन और नया नया मार्केट में अबिते देरी तहलका मचा देलखिन हन और हमरा विपत्ति काल में हमरा ताना नहीं मारि कऽ बिना हमरा से जान पहचान के एक बेर फोन के लिए कि हमरा जे पी भैया कहि कऽ बात केलथि और हमरा अपना पास बजा कऽ हमर दुख दूर केने छथि। तऽ संजय दरभंगा भैया और मिथिलापति मिश्रा भैया के सेहो एहसान हम जिंदगी में कहियो नहि बिसरि सकै छी। आ भैया हम कहब एनाहिते अपन आशीर्वाद बनेने रहियो, हम जखन मिथिला आबै छी तऽ हम फेर अपनेके इंटरव्यू लेब। और ई जानकी न्यूज भैया अहाँके छियै, जखन अहाँके इच्छा हेतै वीडियो भेजबै, हम अपना पर खुलेआम वीडियो अहाँके लगेबै, जे होय एहिके लेल कोनो आफत आबि जाय हम झेल लेबै। और ताहिके बाद जाकऽ गिरधारी भाई बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत अभिनंदन अपनेके। भाई गिरधारी भाई जखन अहाँ सबके बीचमे हम आबि गेल छी जहियासँ, ताहिके बादसँ देखते छियै हमरामे कतेक बदलाव भऽ गेलै। आओर भैया ई बदलाव आनैवला सिर्फ अहाँ सब गोटे छियै। गिरधारी भैया लिखै छथिन जे पी भाई जिंदाबाद, बहुत बहुत धन्यवाद। मेंशनो केलखिन हन पेजके, सब आदमी चाहब यूट्यूब पर मेंशन सेहो करू पेजके। अमन झाजी भैया छथिन हर हर महादेव, हर हर महादेव भैया, अपनेके एहि लाइवमे स्वागत यऽ भैया और अपनेके अभिनंदन यऽ, अपनेके आशीर्वाद हमेशा बनल रहे जेनाहिते एखन तक बनल छै। सूरज झा जी लिखै छथिन हाय जे पी भैया, हम दरभंगा जिलाके घनश्यामपुर ब्लॉकसँ छी। बहुत बहुत अभिनंदन, बहुत बहुत स्वागत सूरज जी अपनेके। घनश्यामपुर आ बेनीपुर में कनिको दूरी नहि छै, हमसब पड़ोसी छी, हमसब भाय छी। और सूरज जी कहि दे ई भाय के कखनो यदि जरूरत पड़े, आवश्यकता पड़े, तऽ जेनाहिते अहाँ एहि प्यार आशीर्वाद के साथ हमरा लाइव में आबै छी, जुड़ै छी, तेनाहिते ई भाय अहाँके लेल सेहो हमेशा तैयार रहत, अहाँके लेल कखनो भी किछु भी करैके लेल तैयार रहत। और हम चाहब भैया कनि सब आदमी एहि लाइवके सेहो शेयर कऽ देबै, कम्युनिटीमे जाकऽ शेयर कऽ देबै और सब गोटे कनि हमरा स्टारो भेजू, कियाकि कहलखिन हन कियो जे शुरू शुरूमे किछु स्टार आयत तऽ अहाँके पेज ग्रो करत। तऽ तैँ यदि अहाँ सब स्टार भेजबै यूट्यूब पर हमरा, तऽ हमर ई यूट्यूब चैनल ग्रो करतै। भऽ सकै छै एखन तऽ हमहूँ सिखते छियै, लोक जे कहै छै सएह बुझै छियै, तऽ तैँ दुआरे कनि भेज कऽ अपने सब सेहो देखियौ कहूँ प्रमोट भऽ जाय। ताहिके बाद जाकऽ सूरज झा जी हम अहाँके गाली गलौज शोके फॉलो करै छी, बहुत बहुत धन्यवाद भाइ। लेकिन गाली गलौज तऽ आब नहि हेतै, लेकिन अहाँके ई भय भरोसा दैया अहाँ सबके मुँह पर हमेशा मुस्कान अनैत रहतै। हम जीवनमे कहियो अहाँ सबके ई नहि होबऽ देब जे हमर शब्दसँ अहाँ सबके दिल पर चोट पहुँचत, हमर शब्दसँ अहाँ सबके सुनिते चेहरा पर मुस्कान चलि आयत, हम ओहिके लेल काज करब। गालियो गलौज सुनि कऽ अहाँ सब हँसिते छलियै, लेकिन गाली गलौज बदलि कऽ कोनो दोसर तरहसँ अहाँ सबके इंटरटेनमेंट करायब, अहाँ सबके हँसायब। आओर बहुत बहुत स्वागत हम करै छी भाय जे अहाँ गाली गलौज शोसँ हमरा फ्लो करै छी आओर सपोर्ट करै छी, तऽ हम चाहब अहाँ सपोर्ट करू। गाली गलौज शो तऽ छैहे, जरूरत पड़ला पर गाली गलौज 2 रिलीज हेतै, लेकिन भगवान नहि करे गाली गलौज 2 आनऽ पड़ै, कियाकि देखते छियै हर सिनेमाके 2 आबै छै, 3 आबै छै, 4 आबै छै। तऽ हमर एगो एपिसोड गाली गलौज खतम भऽ गेल छै। आब देखियौ कतेक दिनमे 2 आबै छै, कतेक दिनमे 3 एतै, कतेक दिनमे 4 एतै, ओ तऽ दर्शकके ऊपर छै। दर्शक यदि चाहथिन जे 2 3 4 आबै तऽ एतै, दर्शक यदि चाहथिन नहि आबै तऽ नहि एतै। ताहि दुआरे आओर सबसँ बड़का बात छै व्यवहार। व्यवहार यदि नीक रहलै तऽ गाली गलौज सो 2 एबे नहि करतै। यदि व्यवहारमे कोनो सन हमरा सबके लगलै तऽ 2 रिलीज हेतै, आ 2 रिलीज होइते 100 करोड़ पार कऽ देतै, से भरोसा हम अहाँ सबके दै छी भाय। एनाहिते आशीर्वाद भाय देने रहब। निरंजन कुमार लाल देव, की भेल भाईजी, की भेल यौ भाईजी? देखियौ कहै छै दिन धराबे 3 नाम, एगो कहावत सुनने हेबै। जाहि दिनमे हम एम एस यू हमरा निकालि देलकै ताहि दिनमे एम एस यू हमरा दुश्मन बुझै छलै, आओर जे हमरा लोक छलै सब कहलकै आब के एकरा पूछैवला छै, केओ नहि पुछलकै। भगवानके माता जानकीके एहन रहलै कृपा भेलै, दया भेलै, हमरा जी पर आबि कऽ बैस गेलखिन। जखन हम जानकी न्यूज खोललियै तऽ चैनलके 20-20 गो 25-25 गो स्ट्राइक मारि कऽ प्रताड़ित करैके काज केलकै, चैनल तकके बर्बाद कऽ देलकै। जकर नतीजा छै जे जे यूट्यूब पर 10,000 व्यू जाइ छलै ओहि यूट्यूब पर एखन 10 गो 20 गो 50 गो व्यू जा रहल छै। एहि स्थितिमे आनि देलकै। लेकिन कहबे केलहुँ दिन धराबे 3 नाम, तऽ जाहि दिन एम एस यू हटेलकै ताहि दिन सब नकारि देलकै। जानकी न्यूजमे एलियै तऽ सब बर्बाद कऽ देलकै। आओर जखन आब हम आबाद भऽ गेलियै, जखन आब हम ट्रेंडिंग स्टार भऽ गेलियै, तऽ आब ओ आदमी आबि कऽ हमरा तेल लगा रहल छै, हमरा मैसेंजर पर मैसेज कऽ रहल छै, हमरा स्टोरी पर दिल दऽ रहल छै आ कहै छै जे पी तू हमर भाय छियै, तू हमर छोट भाय छियै। एहिसँ पहिले जे पी दुश्मन छलै, जमीन जोति लेने छलै एहिसँ पहिले, आ एखन आब दोस्त भऽ गेलै जे पी। तऽ तैँ कहलहुँ दिन धराबे 3 नाम। हम जे अहाँ सबके दर्शकके बीचमे कहि देने छी जे ओहि 5 गो कलाकारके जीवनमे मौका नहि देबै, आब ओ हमरा कतबो मैसेज कऽ देथिन भैया भौजी दीदी काकी कक्का, आब हुनका हम जानकी न्यूज पर सपना भऽ जेतनि, हुनका नहि आबऽ देबनि। आ जखने जानकी न्यूज पर नहि आबऽ देबनि तऽ हुनका दोसर केओ जानकी न्यूज के टक्कर में मिथिला में छैहे ने जे हुनकर प्रमोशन कऽ देतनि जानकी न्यूज वाला। और ओ हमरा बुरा दिन में हमर जीवन के संगे खेलने छथि, ओ हमर कैरियर संगे खेलने छथि। तऽ नया दिन जखन आब हमर दोस्त सब हमरा अमन भैया, रमन भैया, प्रभु भैया, गिरधारी भैया, रोहन ठाकुर, त्रिपुरारी भैया, ई सब जखन हमरा दिल्ली आनि कऽ हमर दिन बदलि देलक। कहै छै 10 सए दिल्ली आ 10 सए दिन दुनू होइ छै। दिल्ली एलियै दिन बदलि गेलै। तऽ जखन आब ई सब हमरा दिन बदलि देलखिन तऽ आब ई दिन बदललाहा व्यक्ति जकरा ई सब दिनहीन बना देने छलै, ओ दिनहीन व्यक्ति आब एकरा मिथिलासँ समाप्त कऽ देतै। आब एकरा मिथिलामे एगो कार्यक्रम नहि होबऽ देतै, आब एकरा मिथिलासँ बहिष्कार करबा देतै आओर मिथिलामे एकरा तरसा देबै कार्यक्रम करैके लेल। ई कहैके लेल अपने सबके बीचमे एलहुँ हन। अमीर जी लिखै छथिन I love you भाई, लव यू टू भाई, बहुत बहुत स्वागत भाई। गीतेश जी लिखै छथिन हेलो भाई, I love you, love you too भाई, thank you भाई। निरंजन जी लिखै छथिन ठंडा केहन यऽ? ठंडा बहुत यऽ भाई। ताहिके बाद भाई कहाँसँ? भाई हम दिल्लीमे छी एखन भाई, छी तऽ हम बिहारसँ। ताहिके बाद सहरसासँ एलविस ना लभर लिखै छथिन कैसे हैं सर, संसार में सब गरीब है, कोई धन से कोई मन से, कोई तन से कोई पुत्र से। बिल्कुल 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 सही बात कर रहे हैं और आपका आशीर्वाद भी मुझे हमेशा मिलता है सहरसा से, मुझे बहुत खुशी मिलता है। और आज बहुत खुश हैं। मेरे जीवन में कल वीडियो देखिएगा, आप लोगों को 6 बजे सुबह में मेरे चैनल पे आ जाएगा। आज मुझे यह एहसास हो गया जो हम दिल्ली ही नहीं, बिहार ही, मिथिला ही नहीं, देश के किसी भी कोना में जाएंगे तो जैसे सुपरस्टार को देख के लोग पीछे से दौड़ने लगता है, वैसे ही जयप्रकाश को देखकर भी दौड़ने लगेगा मिथिलांचलवासी। और आज भी दौड़ा है और आज भी मेरे पास लोग आए हैं मुझे देखते ही, इसलिए बहुत खुश हैं। और ये आज हम तो आप लोगों को कल वीडियो भी मिलेगा। गीतेश जी लिख रहे हैं आप बहुत स्मार्ट हो जेपी भाई। नहीं भाई, ये तो आप सभी लोगों का प्यार है, आशीर्वाद है, जिसके कारण हम स्मार्ट दिखते हैं, या हम क्या स्मार्ट रहेंगे, आपको लोगों को मालूम है मेरा दिन सबके बारे। अमन जी भैया लिखे छथिन जय हो ट्रेंडिंग स्टार, बहुत बहुत स्वागत अभिनंदन अमन जी भैया। सूरज झा जी लिखे छथिन जय हो, जय जय हो। सूरज जी लिखे छथिन हर हर महादेव, हर हर महादेव। सूरज जी जय मिथिला, जय मैथिली। निशांत जी लिखे छथिन जय जानकी ट्रेंडिंग स्टार भैया, गाँव कब आ रहे हैं मालिक? गाँव आयब, गाँव हम 2 तारीख के बाद आबै छी और आब हम गाँवमे आबि कऽ बैसल नहि रहब, आब हम हर क्षेत्रमे जाकऽ मेहनत करब, हर राज्यमे जाकऽ मिथिलाञ्चलवासीसँ मिलब और रहब। गाँवमे आब अपने सबके हम बहुत कम भेटब। आब एनाहिते कखनो दिल्लीमे भेटब, कखनो अहाँके मुम्बईमे भेटब, कखनो अहाँके बेंगलौरमे हम भेटब। तऽ हम निरन्तर आब मार्केटमे अहाँ सबके भेटैत रहब। आब हम अहाँके घर पर नहि भेटब। घर पर भेटब, गाँव एबै तऽ फेर घर पर तऽ भेटबे करब, लेकिन आब ज्यादातर हम बाहरे टूर पर रहब। सूरज भाई लिखै छथिन भाईजी हम अहाँसँ अहाँसँ दरभंगाके एस के मैथमेटिक्स कोचिंगसँ फॉलो केने छी। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद भाई साहेब। एस के मैथमेटिक्स के अहाँ जाकऽ पूछि लेबनि, शायद संजय जी सर हुनकर नाम छलनि या एहने सन किछो नाम छलनि, संजये भरिसक नाम छलनि, ओ सरके पूछि लेबनि। हमसब जाए दिन गेलहुँ हुनकर न्यूज बनबैके लेल अपन पाइ खर्चा कऽ कऽ गेलहुँ, अपन तेल लगा कऽ गेलहुँ, अपन गाड़ीके पेट्रोल भाड़ा कऽ गेलहुँ, सब किछु अपन खर्चा कऽ कऽ कैमरामैन तकके अपन पाइ दऽ कऽ गेलहुँ। लेकिन ओ बिजनेस करै छलखिन संजय मैथमेटिक्स, सब छात्र सब फीस तक लै छलखिन, लेकिन हमरा 100 रुपैआ तक फीस नहि देने छथिन आ तैयो हम हुनकर प्रमोशन केने छी। हमरा बुझल यऽ वएह हमर मेहनत छलै, वएह हमर त्याग छलै जे भाय अहाँ सब हमरा ओहि दिनमे फ्लो केलहुँ जे हमरा जरूरत छलै, जकर नतीजा यऽ जे एखन तक हमरा जुड़ल छी। तऽ संजय सरके ओ जे एस के मैथमेटिक्स छलै, आब हुनकर नाम सहीसँ हमरा नहि एखन याद आबि रहल यऽ, तऽ बिसरि कऽ भरि दिनमे एतेक आदमीसँ मिलै छियै, ताहि दुआरे भाय कनि कमेंटमे हुनकर नामो लिखब। लेकिन हुनकर हम आभारी छियनि जे ओ अपना कोचिंगमे हमरा मौका देलथि, जाहिके कारण अहाँ हमरा फॉलो केलहुँ आओर अहूँके एहि लाइवमे हम भाय स्वागत करै छी अपनेके। ताहिके बाद जाकऽ फेर आप मिथिला समाज को तो जानते ही होंगे, उससे में भी ब्राह्मण समाज सबसे ज़्यादा दुर्गति है। बिल्कुल की कहबै भाई, ब्राह्मण जे छै ब्रह्मांड के जे छै से सम्हालने छै एखन ब्राह्मणे, लेकिन दुर्गति छै तऽ ब्राह्मण के दुर्गति छै, ब्राह्मण के दुर्गति नहि छै। किछु लोग एहन छथिन जकर दुर्गति छै, ब्राह्मण के किया दुर्गति रहतै? आइ हमर कहाँ दुर्गति छै, अहाँके कहाँ दुर्गति छै? हमर एतेक दोस्त मही ब्राह्मण छै, कहाँ दुर्गति छै? दुर्गति किछु लोग के छै जकर कारण ओ एखनो दुर्गति में छै, ब्राह्मण के दुर्गति नहि छै। ई चीज के लेल भाई हम काटऽ चाहब अहाँके, ब्राह्मण तऽ एखनो सर्वश्रेष्ठ छै एहि पृथ्वी पर। कलयुग सनक दिन में जतऽ बाप बेटीसँ बियाह कऽ लै छै, एहन समयमे अहाँ सब न्यूज देखने हेबै, ओहि समयमे एखनो ब्राह्मण एहि पृथ्वीके सम्हारने छै, अपन मन्त्रसँ होय, अपन ज्ञानसँ होय, अपन होम जापसँ होय, या जाहि तरहसँ होय। तऽ ताहि दुआरे ब्राह्मणके दुर्गति नहि छै, ओहि लोकके दुर्गति छै। आ ओ ब्राह्मणे नहि भऽ सकै छै जाहि समाजके लोक यदि अपनामे व्यवहारमे बदलाव नहि अनतै, अपन अपन दिन अपने नहि ठीक करतै, तऽ दुर्गति हेबे करतै, ओ कोनो समाजके व्यक्ति रहै। सूरज भाई हम भाई ब्राह्मण लिखै छथिन, हाँ भाई ब्राह्मण तू सबसे ज़्यादा उगति करता करता है मिथिला में। भाय एहन बात नहि छै जाति पाति पर अहाँ सब नहि जाउ कोनो ब्राह्मण आ छोट जाति वाला बात नहि छै हम अहाँ सब गोटे भाय छी आदरणीय छी ताहि दुआरे जाति पाति नहि छै घनश्याम जी लिखै छथिन जय जे पी भाई ट्रेनिंग स्टार बहुत बहुत धन्यवाद उदय चंद्र मिश्रा जी जे पी जी क्या हाल है ठीक है घनश्याम चौधरी जी ट्रेंडिंग स्टार की जय हो जय जय हो ओहिके बाद धीरज चौधरी जी लिखै छथिन अहाँके वीडियो देख कऽ मन खुश भऽ जाइए ई तऽ हमर सौभाग्य छै भाय जे हमर सन सन व्यक्तिके वीडियो देख कऽ अहाँ सबके मन खुश भऽ जाइए नहि तऽ हमरा अन्दर की क्वालिटी यऽ की टैलेंट यऽ देखते छियै कते गरीब छी संघर्ष कऽ रहल छी जकरे मोन होइ छै सएह गारि दऽ दैया कमेंटमे इंडिया गेटसँ निहोरा केलियनि जे हम मिथिलाञ्चलवासी गाली गलौजो शो बन्द केलहुँ आओर आब हम गाली नहि देब हमरो गारि नहि दिअ यदि हमरा गारि दै छी तऽ माँ जानकीके अहाँ गारि दै छियै लेकिन ओहिके बावजूदो लोग हमरा गारि दै छथिन कमेंटमे लोग हमरा निगेटिव कमेंट करै छथिन तऽ कोनो एहन बात नहि छै अहाँ सब खुश भऽ जाइ छियै हमर वीडियो देख कऽ ओहि दुआरे हम तऽ वीडियो एतेक लाजवाब बनबै छियै एतेक सुन्दर बनबै छियै घनश्याम जी लिखै छथिन बहेरीसँ छी हम अहाँ हमरा मदद करब ने बिल्कुल मदद करब घनश्याम जी किया ने मदद करब ई चैनल अहीं सबके छी ई चैनल मिथिलावासीके छियै ई चैनल ओहि मिथिलाके पाँच गो नचनियाके नहि छियै आ ई साबित अहाँ सब कऽ देलियै जे हमरा कोनो एहन ओहन आदमीके समर्थनके जरूरी नहि छै आओर जखन हम अहाँके स्क्रीन शॉट एखन वायरल कऽ देब तऽ अहाँ सब ओहि गायकके मुँह पर थूकि देबै हम नहि चाहै छी ओकरा मार्केटमे लोक थूकै मुँह तऽ ठीकसँ खुलै नहि छै देखबै एहन एहन गायक छै जे मुँह ठीकसँ नहि खुलत ओ बाजत तऽ करत बे मुँह तऽ एक बेर हमसभ देखियौ मुँह बजलियै एक बेर आवाज नहि हैत ई सटतै हटतै तऽ एक बेर आवाज नहि हैत आ ओकर वीडियो देखबै तऽ एगो बुढ़वा आलू वाला चश्मा पहिर लेत आ रोबै जोकर कहीं के पहिले मुँह के कनि ठोर साफ कर भरि ठोरमे नहि होइ छौ तऽ कनि भेसलिन लगायल कर जाहिसँ कि ठीक हेतौ मुँह जे सटै छौ तऽ हटैत नहि रहै छौ आ कहै छिहीन सुपर स्टार भऽ गेलहुँ तऽ एहन एहन आदमीके चाहै छै जे जानकी न्यूज ओकर गुलाम भऽ जाय आ आब जानकी न्यूज ओकरा सपोर्ट करे तऽ आब जखन माधव राय पावर स्टारके सपोर्ट कऽ देलकै ई ट्रेंडिंग स्टार तऽ ई पाँच गो के आजीवन बैन रखने रहबै जे आदमी हमरा कोर्ट थाना पुलिस कऽ देलकै जे आदमी चैनल पर स्ट्राइक मारि देलकै ओहि आदमीके प्रमोशन हम जीवनमे मरि जेबै कहियो नहि करबै ई हम गाँठ अहाँ सब बनि लिअ ओकर वीडियो हमरा चैनल पर कहियो नहि देखबै ओ मरि जेतै हमर पैर एतै धो कऽ चरनामित पी लेतै हमर मायके जाकऽ पैर छू कऽ प्रणाम करतै सुति रहतै पैर पर लेकिन ओकरा हम एहि चैनल पर नहि देबै जेनाहिते लोग तरसै छै आज तक जी न्यूज पर आबैके लेल तेनाहिते ओहिसँ ज्यादा तरसतै जानकी न्यूज पर आबैके लेल अहाँ सब आशीर्वाद दियौ एहि लेवलके एहि चैनलके हम बना कऽ रखने रहबै आओर एहि लेवलके हमर चैनल रहतै जे केहन केहन वी I P के आबैके लेल पहिले 50 बेर पैरवी लगबऽ पड़तै हमरा लग ताहिके बाद जाकऽ हमरा चैनल पर स्थान भेटतै एहन एहन रोड छापके गायक सबके आब हम अपना चैनल पर प्रमोशन नहि करब हम जे गरीबके बेटा बेटी संघर्ष करैए नया नया मार्केटमे उभरैत कलाकार सब यऽ ओकरा लेल हम काज करब कियाकि हमहूँ संघर्ष कऽ कऽ एतऽ बढ़लहुँ हमरा संघर्षमे केओ हाथ नहि पकड़ि कऽ आगू बढ़ेलक ताहि दुआरे यदि आगू मिथिलामे केओ संघर्ष करै छै तऽ हम ओकर हाथ पकड़ि कऽ आगू बढ़ेबै हम ओकरा मिथिलामे ओहि स्थान तक लऽ जेबै जतऽ तक ओ जाय चाहतै आ हम कहलहुँ ने हमरा घमण्ड छै जाहि कलाकारके हम जानकी न्यूज पर इंटरव्यू लऽ लेबै ओकरा मिथिला रत्न आओर मिथिला विभूति दिया देबै ई औकात छै हमरामे आ एतेक भगवान हमरा कैपेसिटी देने छै आओर ओकर नतीजा हैत जे अहाँ देख लेबै प्रिया प्रशांत सनक 2 टाका के कलाकार के की भेलै जाहि जानकी न्यूज स्थान देलकै तें ओकरा मिथिला विभूति तक भेट गेलै नहि तऽ कोन कलाकार छै। तऽ ताहि दुआरे जाहि कलाकारके, जाहि नया कलाकारके हम देखबै ओकरामे टैलेंट छै, ओकरे टा हम सपोर्ट करबै, ओकरे टा मदद करबै, आगू मिथिलामे कार्यक्रम दिएबै, मिथिलामे आगू बढ़ेबै आओर मिथिलाके सुपर स्टार बनेबै आ मिथिला विभूति, मिथिला रत्न तक तऽ सम्मानित करबा देबै। ई हमरा पास औकात छै आ एहन एहनके हम मार्केटमे निकालबै आओर खोजबै। तऽ आओर भाइ लिखै छै जे पी जी क्या हाल चाल है। उदय जी लिखै छथिन बहुत नीक छै भैया, बहुत ठीक छै। ताहिके बाद लिखै छथिन घनश्याम भाइ ट्रेंडिंग स्टार जे पी भाइ, बहुत बहुत धन्यवाद। निशांत जी किछु लिखै छियै, लागैए हमरा अहाँ गारि तारि लिखै छियै आ फेर डिलीट कऽ दै छियै, हम नहि देख पाबै छी भाइ। ई यूट्यूब छियै, एतऽ यदि गारि पढ़बै तऽ अहाँके खुद यूट्यूब जे छै से अहाँके प्रॉब्लम कऽ देत अहीँके यूट्यूबमे। ताहि दुआरे कोनो एहन सन बात नहि करब भाइ, नीक जकाँ बात करब। कोनो एहन सन अहाँसभ कोनो यदि हम तऽ पढ़लहुँ नहि कमेंट की छलै, ताहि दुआरे देखियौ अहाँके कमेंट पहिलैए रिस्ट्रिक्टेड भऽ गेल यऽ, तऽ ताहि दुआरे अहाँके कहब। आओर कहब अहाँके बहुत कलाकार अहाँके कहत मिथिलामे हम पावर स्टार भऽ गेलहुँ, पावर स्टार भऽ गेलहुँ, आ ओकर एको गो गाना अपन नहि छै। जाबे तक ई चोरी नहि करतै, जाबे तक, हम तऽ कहै छी आब भोजपुरी जकाँ मिथिलामे चलि एलै हन चोरी छिनरपन, जाबे चोरी नहि करतै आ छिनरपन नहि करतै ताबे आगुए नहि बढ़तै। आओर मिथिलाके कई कलाकारके देखबै, कतेक सिंगरके देखबै, महिला सिंगरके देखबै जकर एम एम एस हमरा पास छै, ओ एम एम एस जे हम वायरल कऽ देबै तऽ सब चिकन चुनमुनी निकलि जेतै मुँह कान सबटा, ओकर जे छै से जे छै से बुधियारी निकलि जेतै आ सब मुस्की चुस्की मारनाइ निकलि जेतै। एकरा सबके अहाँ सब सुपर स्टार नहि कहियौ, एकरा सबके अहाँ सब कॉपी स्टार कहियौ। ई सब कॉपी स्टार छै, ई सब कॉपी करै छै, भोजपुरी के गाना चोरा कऽ मैथिली में गाबि लेलक। एकर सबके मिथिला मैथिली में एगो गाना नहि छै, एगो गाना नहि छै एकर सबके मिथिला मैथिली में अपन। जाबे चोरेतै नहि दोसर के ताबे नहि एकरा सबके पेट भरि सकै छै। और ई सब मिथिला में कहत हम सुपर स्टार छी, हम रॉक स्टार छी, हम फलना स्टार छी, हम ई भऽ गेलहुँ हन। हम नहि कहियो कहै छियै जे हम ट्रेंडिंग स्टार छी, लेकिन अहाँ सब देख लियौ कमेंटे में, विरोधियों के कमेंट में जाकऽ देखबै तऽ ट्रेंडिंग स्टार जयप्रकाश लिखल रहै छै। कोन एहन, हम अहीं सब दर्शक से पूछऽ चाहै छी, मिथिला में के एहन गायक छै जकरा कमेंट में सुपर स्टार, ट्रेंडिंग स्टार या पावर स्टार लिखल रहैत हेतै? लेकिन हमरा कमेंट में अहाँ सब देखबै, अहाँ भाय सब एतेक आशीर्वाद दै छियै जे हमरा कमेंट में तऽ करिते छियै ट्रेंडिंग स्टार, दोसरो के जे हमर विरोधी छै ओकरो जे कमेंट रहै छै ओहिमे ट्रेंडिंग स्टार लिखल रहै छै। ओरिजिनल ब्रांड अहाँके बता दी जे मिथिला के माधव राय भैया छथि, रचना दीदी छथि, जे संघर्ष कऽ कऽ एतऽ तक पहुँचलथि हन और हमेशा नया नया गाना के खोज करैत रहै छथिन, नया नया गाना लिखैत रहै छथिन, नया नया म्यूजिक के साथ नया नया ब्रांड मिथिला के दैत रहै छथिन। और ओएह के कारण छै जे आइ एहि ट्रेंडिंग स्टार के मुँहसँ मात्र मिथिला के पावर स्टार माधवे भैया के और रचने दीदी टा के नाम आबै छै, दोसर के नाम एहि जुबान पर नहि आबि रहल छै। कियाकि हुनकर सबके गाना में ताकत छै, हुनकर सबके अपन ओरिजिनल कंटेंट रहै छै। और सबसँ बड़का बात, माधव भैया के आचरण पर कियो आइ तक उंगली नहि उठेलकै हन। माधव भैया के कियो आइ तक, माधव भैया के संघर्ष के कियो आइ तक खराब नहि कहलकै हन। लेकिन और जे कलाकार सब अहाँ देखबै ओकरा बारे में यदि अहाँ पूछबै तऽ सब अहाँके कदो ई चोर छिनार छै, ई बेईमान छै, ई छिनारि छै, एहि टाइपसँ लोक अहाँ सबके कहत। लेकिन माधव भैया के बारे में कहू, केओ एहन बात अहाँके कहि दिअ, और ओहने कैरेक्टर के व्यक्ति हम छी जकर नतीजा यऽ जे आइ मिथिला में हमरा एतेक मान सम्मान मिलैया। और हम अहाँ सबके बता दी, एहि लाइव के माध्यम से आइ हम घोषणा कऽ रहल छी जे हम आब माधव भैया के संगे रचना दीदी के मिथिला में हम अपन बहिन मानि रहल छी और हम आजीवन आब रचना दीदी के सपोर्ट सेहो करब। हम कोनो कॉपी स्टार के सपोर्ट नहि करब, कोनो कॉपी स्टार से नहि, कोनो कॉपी कऽ कऽ गाना गाबैया तकर सपोर्ट नहि करब। रचना दीदी पहिल एहन व्यक्ति छथि जे हमरा फोन करै छथि तऽ हमरा जे पी बौआ कहै छथि, जे पी भाय कहै छथि, जे पी सुगा कहै छथि, जे पी नूनू कहै छथि, एना दुलारसँ हमरा फोन करै छथि, बात करै छथि, हमरा प्यार करै छथि, आशीर्वाद करै छथि, दै छथि, आओर हमहूँ हुनका भाय बहिन मानै छियनि। आओर हम तें दुआरे आब हम माधव भैया के बाद हम रचना दीदी के सेहो सपोर्ट करब। हम आब कोनो कॉपी स्टार के सपोर्ट नहि करब जे दोसर के गाना गाबि कऽ मार्केट में वायरल होइत हैत, हम ओहन गायक के आब हम प्रमोट नहि करब। जकरा कऽ देलहुँ कऽ देलहुँ आ ओकरा कऽ कऽ जखन ओकरा स्टार बना देलहुँ तऽ ओकरा बड्ड घमण्ड छै। तऽ जे जयप्रकाश स्टार बना देलकै ओ स्टार आब ई गारंटी अहाँ सबके दऽ रहल यऽ जे बहुत जल्द मिथिलासँ उखाड़ि कऽ फेक देबै, बाहर कऽ देबै, कार्यक्रमके लेल तरसा देबै। ई गारंटी दऽ रहल छी हम, ई 100% गारंटी दऽ रहल छी हम जे आब ओहन ओहन कलाकारके मिथिलामे हम रहऽ नहि देबै, मिथिलामे ओकरा चलऽ नहि देबै। तऽ अपने सब गोटेसँ हम कहब, जतेक भी मित्र छी, जतेक भी अभिभावक सब छी, सब आदमीसँ कहब जुड़ू अपने सब जल्दी जल्दी। जे भी गोटे आओर नहि जुड़लहुँ हन से कहब जल्दी जल्दी जुड़ि जाउ आओर जुड़ि कऽ बातचीत करू। अहीं सबसँ बातचीत करैके लेल आयल छी आओर एहि लाइवके चाहब जे सब आदमी कम्युनिटीमे शेयर करू। आओर अहाँ सबसँ हम प्रार्थना करै छी जे हमरा स्टार सेहो भेजू। स्टार भेजबै तऽ हमर पेजके, हमर यूट्यूबके प्रमोशन हेतै। आओर सबसँ बड़का बात छै जे मिथिलावासी आइ हम एतेक आगू बढ़लहुँ हन, हमरा यदि कतेक आदमी बिगाड़ैवला छलै तऽ कतेक आदमी हमरा बनाबैयोवला छलै। आओर अहाँ सबके बता दी जे कखनो भी हमरा यदि रचना दीदीसँ बात भेल तऽ देखने हेबै आइ तक हुनकर हम प्रमोशन नहि केलियै हन अपना चैनल पर, कहियो भी हुनका बारेमे वीडियो नहि बनेलियै हन। लेकिन ओहिके बावजूदो यदि कहियो हमरा कंट्रोवर्सी देखलखिन, कहियो बात केलखिन, तऽ ओ ई नहि कहलखिन जे जयप्रकाश तू ओकरा गारि पर आ हमरा सपोर्ट कर या ओकरा, ओ हमेशा नीक बात कहलखिन। जयप्रकाश गारि नहि पढ़ू ककरो, केओ अहाँके परेशान करैया तऽ ओकरा छोड़ि दियौ, ओकर चर्चे नहि करू, ओकर बाते नहि करू। हम सब अहाँके बहिन छी, हम सब अहाँके दीदी छी, हम सब मिथिलामे कहियो अहाँके अहित नहि होबऽ देब, हम सब मिथिलामे कहियो अहाँके अपमानित नहि होबऽ देब आ हम सब मिथिलामे कहियो परेशान नहि होबऽ देब। तऽ ताहिके बाद जाकऽ आओर भाइ साहब सब एखन जुड़लै तहन बहुत गोटे कमेन्टके डिलीट कऽ रहल छथिन या किछु गारि तारि लिखैत हेबै तऽ अहाँके ओ गारि सब जे छै से एहिमे नहि देखा रहल यऽ भाइ, ताहि दुआरे कोनो एहन बात नहि छै। आओर प्रभु भैया लिखै छथिन जे पी भाइ जिन्दाबाद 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 भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। सूरज झा जी लिखै Sanjeet sir we want just लिखै छथिन एखन अहाँके एगो रूट छूटल यऽ द्वारकाके, अहाँ भूलि गेलियै की जे पी भाइ? नहि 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 भूललियै हन द्वारकाके। द्वारका एबै, कनि टाइमके अभाव छै आ ठण्डी ततेक छै ने से अपना अनुसार कऽ रहल छियै, तेँ द्वारका एबे टा करबै। द्वारका एबै तऽ ओ जे पी भाइ छथिन हमर सबके, तिनका से हमरा फोन केने छथिन, हुनका लग एबै तऽ अहाँ सबके ओहि दिन हम लिख देब जे आइ हम द्वारकामे छी आओर अपने सब गोटे हमरासँ सम्पर्क करब। लाइवो आबि कऽ अहाँ सबके द्वारकामे हम बतायब जे हम कखन आबि रहल छी, अहाँ सब गोटे हमरासँ भेंट करब। द्वारका तऽ एबे करब, द्वारका केना नहि एबै भाइ, हम नहि बिसरलहुँ हन, सॉरी क्षमा चाहै छी, फोन सहीमे अपने सब गोटे केने छलियै हन लेकिन नहि आबि पेलियै, हम एबै। ताहिके बाद जाकऽ अरुषि झा जी लिखै छथिन राम राम जे पी जी, राम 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 राम, बहुत सुन्दर। और ताहिके बाद कल तू गाली दिया हमें बहुत दुख हुआ परसों तू मर जाएगा दिल्ली में हमारा शराफ है। भाई गाली तुम दिया था तभी हम तुमको गाली दिए थे, नहीं तो तुमको कहाँ गाली देते हैं, तुमको काहे गाली देंगे, तुम मेरा दुश्मन थोड़े हो, तुम्हारा व्यवहार खराब है इसलिए तुमको गाली देते हैं, नहीं तो तुमको काहे देंगे। अमन भैया लिखे छथिन जेपी भाई आप बहुत नीक इंसान हो, धन्यवाद भैया। हमरा तऽ नीक इंसान भैया अहाँ सब बनेलहुँ और अहाँ सब सपोर्ट केलहुँ, जाहिके बलबूते ई जेपी नीक इंसान भेलै, नहि तऽ जेपी के पूरा मिथिला बदनाम कऽ कऽ राखि देने छलै, पूरा मिथिला चाहै छलै एकरा हत्या कऽ दिए, एकर मर्डर कऽ दिए। हमर किछु मात्र 4-5 गो नचनिया डरामे बाज के कारण तऽ मिथिला और अहाँके बता दी, और गोटे जुड़ल छथि एखन महा करल जी लिखै छथिन एग्जाम जी साहिल भाई नहि पढ़ि रहल छी। गीतेश झा जी लिखै छथिन जे पी झा बहुत बहुत धन्यवाद। जानती वीर झा क्या हाल है, ठीक ठीक है भैया लिखै छथिन। एल वी सिन्हा भैया लिखै छथिन जो बड़े वक्त बुरे वक्त में साथ नहीं दिया उसको जीवन में माफ नहीं करना। बिल्कुल बिल्कुल, जे हमरा बुरा वक्त में साथ नहीं दिलथि हुनका हम कहियो जे छै से माफ नहि करबै। और हम बता दी, हमरा बुरा वक्त में रचना दीदी के फोन आबै छलै, आशीर्वाद आबै छलै, तऽ हम रचना दीदी के आब हमर नीक दिन आयल तऽ हुनका लेल हम काज करब। जे हमर खराब दिन में हमरा एटीट्यूड से बात केलक, जे हमर विपत्ति में हमरा ऊपर ताना मारि देलक, हमरे बदलपूते मिथिला में आगू बढ़ल, हमरे प्रमोशन से कार्यक्रम होबऽ लगले, हम ही डखराम से लऽ कऽ कतेक जगह कार्यक्रम करबा देलिए, और हमरे जखन ओ ताना मारि देलकै तऽ ओहन ताना मारे वाला कलाकार सबके आब मिथिला में हम कार्यक्रम के लेल तरसा देबै। और आब हम कोनो कॉपी स्टार के प्रमोशन नहि करबै। जे हमरा विपत्ति के दिन में रचना दीदी हमरा फोने तक के लैत, हुनका लेल आब हम आजीवन काज करबै, एहन व्यक्ति के लेल नहि जे हमरा ताना मारि देलक। कहै छै ताना न सहे मर्दाना, आ हम ओ मर्द छियै जे ताना नहि सहि सकै छियै। ताना मारे वाला के जवाब हम तेना कऽ दऽ देबै जे ओ जीते जी घुटि घुटि कऽ मरैत रहतै, सुति सुति कऽ मरैत रहतै, उठि उठि कऽ मरैत रहतै, ओ हरदम मरिते टा रहतै, ओ जिन्दा रहतै लेकिन हमेशा ओ मरल रहतै। ओकरा मिथिलामे आब हम ओ कहैत अछि से दिन आनि देबै, ओ छानि धरा देबै, एगो कार्यक्रम तक हम नहि होबऽ देबै, एकर गारंटी दै छी। हमरा गरीबीके जे मजाक उड़ेलक, जे हमरा विपत्तिमे मजाक उड़ेलक, तकर से मजाक उड़ा देबै मिथिलामे, से सब सुपर स्टार पाना आ सब एटीट्यूड जे छै निकलि जेतै। अपने सब हमरा खाली आशीर्वाद दिअ। जाति वीर जी लिखै छथिन कैसन बा, बढ़िया बढ़िया। आरुषि झा जी राम राम सर, राम राम। मदन जी लिखै छथिन बीका नाम नहि ले भाई, नाम नहि लिखू सएह हम कहब भाई। हमरा डर तऽ ककरोसँ नहि लागैया, डर एक एगो भगवानसँ लागै छै हमरा, से बात बुझि लियौ। आओर भगवान हमरा सङ्गे छथिन आओर शनिदेव हमरा सङ्गे छथिन, तऽ ई हम भरोसा दै छी। आइए के बाद काल्हि शनि आबि रहल छै, आओर जाहि व्यक्तिके अहाँ नाम कमेंट कऽ रहल छियै, जाहि व्यक्तिके अहाँ नाम कमेंट कऽ रहल छियै, ओहि व्यक्तिके हम एहि मिथिलासँ समाप्त कऽ देबै, शनिदेव समाप्त कऽ देथिन, से हमरा भरोसा यऽ भाय। हम डरै नहि छी ककरोसँ, डरब ककरासँ? आओर हम अहाँके कहि दी, जखन अहाँ हमरा गोली बंदूक गाड़ि दऽ कऽ वीडियो बना कऽ भेजलियै जे तोरा 24 में तुम्हारा जेपिया मर्डर हो जाएगा, अब नहीं बचेगा रे जेपिया, तऽ अहाँ सनक बेटा देख लियौ सामनेमे 24 चलि गेलै, 25 छै, आ एखन अहाँ फेर जुड़ल छियै हमरा सङ्गे, तऽ हमर से औकात छै। आ हम बता दी, जे हमरा विपत्तिमे मजाक उड़ेने छै आ जे हमरा प्रति गलत सोचने छै, ओकरा हम मिथिलासँ आउट कऽ देबै, मैथिली इंडस्ट्रीसँ आउट कऽ देबै। ओ कियो बाबू रहै, ओ कियो आकाश रहै, कियो विकास रहै, हमरा नहि कोनो लेना देना ओकरा सबसँ। तकर बाद लिखै छथिन तुम क्या मंत्री है क्या प्रमोशन करने बैठा है इधर? हम मंत्री छियै आ कि संतरी छियै से बौआ 2 साल में और तोरा पता चलि जेतौ। 26 आबि रहल छौ आ लड़ि रहल छियै एम एल सी आ देखा देबो जीतते देरी तोरा मंत्री बनि कऽ पहिला मंत्री बिहार के जयप्रकाश हेतै जे चुनाव जीते तऽ मंत्री पद के शपथ लेतै, ई गारंटी दै छियौ। आ ई माय के बेटा आइ लाइव में गारंटी दऽ देलको। आ हम तमाम मिथिलांचल वासी से कहब जे हमरा आशीर्वाद दिअ, 26 में हम एल एन एम यू जीत कऽ हम अहाँके मंत्री बनि कऽ नहि देखा देलहुँ जे अहाँ सब घमंड से छाती पिटबै जे नहि जेपिया गरीब के बेटा जे कहलकै से कहबै। हमरा में ओ ट्रेंडिंग पाना छै, हम ओ बेटा छियै जे एक बेर खाली तू हमरा जीता तऽ दहक, हम सरकार गिरा देबै आ सरकार बना देबै, से औकात छै हमरा में। आ मंत्री तू खाली एक बेर एम एल सी हमरा बनाब, हम तोरा उप मुख्यमंत्री बनि कऽ नहि बिहार के देखा देलियौ तऽ तू कहिह जयप्रकाश कोन औकात के व्यक्ति छै। ई घोषणा अहाँ तमाम मिथिलांचलवासी हमरा मदद करू 26 में, और यदि हम 26 में एम एल सी बनि गेलहुँ तऽ हम ई भरोसा दै छी अहाँके, एम एल सी बनिते जयप्रकाश पहिला बेटा रहतै मिथिला के जे पहिले बेर में मंत्री पद के शपथ लेतै, आ कियो माय के बेटा नहि रोकि सकै छै, बिना हमरा सरकार नहि चलतै, बिना हमरा विश्वविद्यालय यूनिवर्सिटी नहि चलतै, एकर हम अहाँ सब गोटे के गारंटी दै छी। हमर माय हमरा नचनिया नहि बना देलकै जे कतहु जाकऽ नचबै, हमर माय हमरा क्वालिटी वाला व्यक्ति बना देलकै, हमर माय हमरा एहन व्यक्ति सबके बीच में छोड़ि देलकै, एहन एहन हमरा दोस्त महिम हमर छै जे हमरा पीछा करोड़ों रुपैआ खर्चा करे के लेल तैयार छै, आ 26 में ओ खर्चा कऽ कऽ एम एल सी बना कऽ आइ गरीब के बेटा के मंत्री बना देतै। आ ताहि दिन तोहर सन सन व्यक्ति के कमेंट पढ़बौ, जाहि दिन हम मंत्री बनि जेबै ताहि दिन तोहर कमेंट पढ़बौ, ताहि दिन तू पैरवी लगेबहीन हमरा लग। हमर मामा के सार के मारलकै भैया केस नहि लै छै दरोगा, तऽ पैरवी कऽ देबो। हम कखनो बिसरै वाला आदमी नहि छी, आ देख लिहन तें तू एते गारि पढ़ै छिहन तैयो तोरा कहियो ब्लॉक नहि करै छियौ, ई हमरा अन्दर छै। और बता दियौ, तू कहै छिहन मंत्री, तू हमर बैकग्राउंड नहि जानि रहल छिहन, हमर बैकग्राउंड की छै। हमर जयप्रकाश झा वाला I D search कऽ लिहन, जन्म लेलिए, ज्ञान भेलै, यूनिवर्सिटी में राजनीति केनाइ चालू केलिए, तखने से हम नेतागिरी करै छियै, नेता छियै। और एल एन एम यू में हमर नाम बोर्ड पर लिखल छै, जखन सी एम कॉलेज पर जेबही तऽ हमर नाम बोर्ड पर भेट जेतौ, से बेटा छियै हम। हम अपना जीवित छात्र संघ चुनाव करा देलियै, जे पूरा छात्र संघ चुनाव बिहार में बंद भऽ गेल छलै। लालू नीतीश के ऊपर दाग छलै जे इएह छात्र नेता छथिन, एहि के बाद बिहार में केओ छात्र राजनीति नहि भेलै और छात्र नेता नहि बनलै। ओहि इतिहास के ई गरीब के बेटा अपना बलबूते बदलि देलकै। आमरण अनशन, धरना प्रदर्शन जे भी कऽ कऽ भेलै, छात्र संघ चुनाव करवा देलियै एल एन एम यू में, चुनाव तक जीत गेलियै। और आइ देख लिहिन एल एन एम यू छोड़ि देलियै तऽ आब चुनाव तक नहि भऽ रहल छै। इएह औकात छै हमर मिथिला में, हम कतेक बड़का स्टार छियै आ कतेक बड़का नेता छियै से एहिसँ तोरा पता चलि जेतौ। ताहिके बाद जाकऽ प्रभु भैया लिखै छथिन स्वाति झा। भैया स्वाति झा के छियै? नहि चिन्है छियै स्वाति झा के हम। के छियै स्वाति झा? कनि कमेंट कऽ कऽ बताउ भैया, ई स्वाति झा छियै के? हम नहि चिन्है छी स्वाति झा के, तेँ हम स्वाति झा के बारे में की कहब। ताहिके बाद जाकऽ आओर लिखै छथिन प्रभु भैया स्वाति झा पर कुछ बोलो। स्वाति झा के हम नहि चिन्है छी भैया, पहिले स्वाति झा छै के से हमरा कमेंट करू तहन हम कहब। नचनिया तचनिया छै की? हम नहि चिन्है छी भैया, अहाँ कोनो फेर किछु बाजि देबै तऽ ओ बेचारी सुनतै तऽ कहतै हमरा बारेमे एना बाजि देलक, आ केओ दोसरो स्वाति सुनतै तऽ कहतै हमरे जयप्रकाश चर्चा करै छलै। तऽ तेँ भैया हम नहि चिन्है छी, कनि हुनका बारेमे पूरा हमरा डिटेल दिअ, चिन्हबै तहन ने कहबै। भऽ सकै छै आइ काल्हिमे किछु एम्हर ओम्हर भेल हेथिन, चर्चामे आयल हेथिन, तेँ हम नहि चिन्है छियै, हमरा सब जकाँ तऽ चर्चामे नहि छथिन। ताहिके बाद जाकऽ रोशन जी लिखै छथिन जी भैया जी बहुत बहुत स्वागत अपनेके प्रभु भैया। राम बाबू झा के कनि बिहारी दिलीप दरभंगिया जी के बाप रे बाप, हुनकर तऽ जोड़ा नहि यऽ, आदरणीय छथि, गार्जियन छथि। हुनकर नाम लऽ कऽ अन्दर से एगो अलग जुनून चलि आबैया, अलग जोश चलि आबैया। हमरा मिथिला के धरोहर छै, ओ हमरा मिथिला के किंग खान छै, ओ हमरा मिथिला के बिग बी छै। हुनका दुनू के बारे में की कहब, एतेक हमरा ज्ञान नहि यऽ जे हुनका सबके बारे में बखान करब। देवता छथि ओ सब, यदि एहि पृथ्वी सब पर सब विदा भऽ जेथिन तऽ फेर हमरा सबके दर्शन नहि भऽ सकैया। ताहि दुआरे हुनका सबके बारे में की कहब, हुनका सबके हम प्रणाम करै छी। ओ सब हमरा नहि, ओ सब हमरा दुश्मन दुआरे जे छै ने हमरा नहि सपोर्ट करै छै, जानै छै ओ सब बढ़िआँ। हुनका हम प्रमोशनो केने छलियनि दरभंगिया जी के, लेकिन दरभंगिया जी के रिस्पॉन्स हमरा नहि कोनो एहन सन देखाइ देलक, तऽ हम हुनका छोड़ि देलियै। आब हुनकर यूट्यूब पर से सेहो वीडियो डिलीट कऽ देलियै। फेसबुक पर जे हुनकर सपोर्ट केने छलियै ओ वीडियो आब हम हुनकर डिलीट कऽ देबै, नहि रखबै। जे हमर नहि सपोर्ट करतै तकरा थोड़े हम सपोर्ट करबै आ ओकरा लेल काज करबै। लेकिन ई दुनू आदमी हमरा दिल में छै और मिथिला के धरोहर छै, ताहि दुआरे हिनका दुनू आदमी के हम प्रणाम करै छै। आब एहि पृथ्वी पर राम बाबू और दिलीप दरभंगिया केओ नहि बनि सकै छै, से भैया हम अहाँके गारंटी के साथ कहऽ चाहब। तऽ प्रभु भैया, रोहन दादा, रोहन दादा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो, रोहन दादा जैसा हो। तकर बाद बता दीजिए। हाँ जी, हाँ जी, बोलिए। और अहाँ सबके बता दीजिए, और बहुत गोटे जुड़ल छै, वी वांट जस्टिस जुड़ल छै। तऽ मैसेज डिलीट करै छियै, मैसेज किछु गलत करबै ने अहाँ सब तऽ मैसेज डिलीट भऽ जायत। प्रभु भैया लिखै छथिन रोहन दादा के लिए कुछ बोलिए। रोहन दादा के से हम क्षमा चाहबै, हम कनि पोस्ट करै छलियै आ कनि आँखि झलफला गेल, 1 मिनट फोन आयल छलै, नहि उठेलियनि, एहिके बाद हम फोन करै छियनि। रोहन दादा गार्जियन छथिन। रोहन दादा आइ दिल्ली बजा कऽ ततेक सम्मान देलथि हमरा, जखन हम गाँवसँ विदा भेलहुँ तऽ भैया अहूँ सब हमरा अपन नामके परिचय नहि दिया, खाली कही रोहन दादा, रोहन दादा, रोहन दादा। आओर रोहन दादा जे सम्मान केलथि, सहीमे ओ दादा छै, ओहि दादाके जोड़ा नहि छनि, हुनकर जोड़ा नहि छनि मिथिलामे। भले ओ मिथिला कम जाइ छथि, एतऽ एतेक बड़का बिजनेस अपन स्टेबल केने छथि, एतेक बढ़िआँ अपन काज करै छथि, एतेक बढ़िआँ घर बनेने छथि, सब किछु छनि, सब किछुसँ भगवान पूर्ण केने छनि। आओर हम कहबनि माता जानकीसँ एनाहिते हुनका पूर्ण केने रहतनि ताहिके जा ताकि हमरो मदद जेना कऽ पाबै छथि तेनाहिते कऽ पेता। आओर हमरा जे दुख यऽ, हमरा जे प्रॉब्लम यऽ एखन, ओ हमरा जाइसँ पहिले प्रभु दादा दूर कऽ देता, ओ हम आग्रह करबनि दादासँ। दादा ई लाइव देखै छी तऽ हमर जे कष्ट यऽ ओ कष्ट आब हमरा दूरे कऽ कऽ एतऽसँ भेजब, हमरा ओना नहि जाय दिअ दादा। आओर हमरासँ नाराज नहि हैब, यदि हमरासँ कोनो अपराध भेल हैत दादा तऽ हम अहाँके क्षमा मांगऽ चाहब। आओर ई कहै छै जे डरि गेलहिन ओकरासँ, ई ओ जे लिख रहल छिन बौआ, हम कहि दियौ जे जाहि दिनमे यूनिवर्सिटीमे हम छलियै, हमर प्रोफाइल देखलिहन, ओहि दिनमे बड़का बड़का मठाधीशसँ हम नहि डरलियै, बहुत बड़का बड़का मठाधीश के पानि पिया देलियै। औकात नहि छौ, 80 लाख के लोहा चोरी के उजागर करा कऽ रजिस्ट्रार के सस्पेंड करा देलियै, हटा देलियै, पदसँ इस्तीफा दिया देलियै, परीक्षा नियंत्रक के हटबा देलियै, इंजीनियर के हटबा देलियै। एतेक औकात छलै जाहि दिनमे हम यूनिवर्सिटी के राजनीति करै छलियै से। आ जखन आब जानकी न्यूजमे एलियै हन तऽ नचनिया के पानि पिया देलियै। देख नेने हेबी, नचनिया के ककरोसँ डर नहि छै, सिर्फ ई जयप्रकाशसँ नचनिया के डर छै। आओर एगो बात आब कहि दै छियौ, डर तऽ ओहि व्यक्तिके हेतै जे जे व्यक्ति फर्जी स्ट्राइक हमरा पर मारि कऽ वीडियो डिलीट कऽ देलकै, आओर जे व्यक्ति हमरा पर अपन इंटरव्यू खुद डिलीट करैके लेल हमरा अपना चैनल पर कहि देलकै आओर हमरा पाइके मांग केलकै, ओहि व्यक्तिके औकात एहि मिथिलामे देखा देबै। आओर ओकरो पानि पिया देलियै हन, आओर आबैवला समयमे मिथिलासँ हम समाप्त कऽ देबै, से गारंटी दै छियौ। ताहिके बाद जाकऽ आओर प्रभु दादा लिखै छथिन मदन कुमार भैया छोड़ि दियौ, जे पी भाई जिन्दाबाद लिखै छथिन, छोड़ि दियौ, ई फालतू आदमी छै। आओर भाइ कमेंट तऽ दै छियौ ने रे। आब गारि देबौ तऽ फेर कहबही गारि दऽ दैया, तैँ गारि नहि देबौ। जे पी बी भाय तोहर नामो नहि लेबो, आब हम बुझि गेलियौ तू दुश्मन छेँ, तोहर नाम नहि लेबो। ताहिके बाद जकर जे पी बी भाई तुम्हारा दोस्त है मेरा नाम ले लो, तुम मेरा दुश्मन है दोस्त नहीं है, आ दुश्मन का नाम नहीं लेना चाहिए। ताहिके बाद जाकऽ आओर बता दी, आओर बता दी जे बिहारमे दारू कबसँ बन्द होने वाला भाई? बिहार बिहारमे बन्द छौ। आओर बता दै छियौ तू हमेशा हमरा बहुत अंदर आ जाओ, आओ आओ। तू हमरा बहुत प्रे मानसिक प्रताड़ित करै छेँ। तू कमेंटमे आबि कऽ गाली गलौज कऽ लै छेँ, तऽ हम तोरा कहि दै छियौ हम की व्यक्ति छियै से तू न्यूज 18 पर मनीष कश्यप के सच तक पर आज तक पर हमर खबर देख ली हैं, हमर न्यूज देख ली हैं, तोरा हमर औकात के पता चलि जेतौ जे हम कोन लेवल के व्यक्ति छियै आ हम की सब कऽ सकै छियै। तैं भाय तोरा कहबो गाइड नहि दे, नहि तऽ तोरा पर जाहि दिन हम उतरि जेबो ताहि दिन तू देख लेने छिहिन एके बेरमे तोरा थाना अध्यक्षके फोन चलि गेल छलौ आ उठा लैतियौ तोरा हम, लेकिन तोरा हम माफ कऽ देलियौ जे नहि कमसँ कम तू डेली लाइवमे तऽ आबै छेँ थेथोरोलॉजी करै लए, भले मिथिलाके छेँ आओर मिथिलाके छेँ तऽ तोरा हम जेल नहि भेजबो, तोरा कखनो हम कष्ट नहि होबऽ देबो, तोरा विपत्ति नहि होबऽ देबो। नहि तोरा मजाक होइत हेतौ जे जे पी की चीज छियै, तऽ तू हमर जयप्रकाश झा I D वला पर हमर न्यूज 18सँ लऽ कऽ आओर हर चैनल पर हमर खबर आयल छै जे मनीष कश्यपके तू नाम लऽ कऽ गैर नाचऽ लगबैत हेबहिन, ओकर चैनल पर हमर इंटरव्यू छै। तऽ हम कै औकातके व्यक्ति छियै से तू हमर प्रोफाइल जाकऽ चेक कऽ लिहेँ भाय, आ तू गारि नहि बाज। कैलाश झा जी लिखै छथि भैया ट्रेंडिंग स्टार जे पी भाई बहुत बहुत धन्यवाद। लिखै छथिन आपका आवाज क्यूट, आपका आवाज क्यूट रहा है, बहुत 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 कट रहा है भाई। कनि नेटवर्कके प्रॉब्लम हेतै ताहि दुआरे कटैत हेतै, आओर कोनो बात नहि छै। तऽ अपने तमाम मिथिलाञ्चलवासीसँ हम इएह नेहोरा करैके लेल एलहुँ हन जे फेरसँ विवाद खड़ा करऽ चाहै छै लोक हमरा सङ्गे, लेकिन हम नहि विवाद खड़ा करबै। हम हुनका एके गो कहबनि, हमरा अहाँ अपना हमरा अहाँ मैसेज नहि करू, हमरा अहाँ आब किछु नहि फॉलो नहि करू, हमरा पेजके फॉलो नहि करू, नहि हमरा सब्सक्राइब करू आ नहि हमरा लोकसँ पैरवी कराउ। भैया भौजी दीदी सबसँ कहऽ चाहै छी हमरा नहि पैरवी कराउ। हम अहाँ सबके बैन कऽ देलहुँ तऽ बैन कऽ देलहुँ, आओर हमरा विपत्तिमे जे अहाँ हमरा सजा देने छी, मजाक उड़ेने छी, तऽ आब हमरा दिन हमर दिन रमन भैया सब, रोहन दादा, प्रभु ठाकुर, रमन भैया, अमन भैया, त्रिपुरारी जी, गिरधारी जी, जतेक भी हमर मित्र छथि, संजय दरभंगा जी, मिथिलापति मिश्रा जी, ई सब आदमी जखन हमर दिन आब नीक कऽ देलथि तऽ जे हमर दिन खराब केलहुँ, जकरा कारण आब हमरा 5 गो व्यू आबैया, 10 गो व्यू आबैया, ओहि आदमीके दिन मिथिलामे हम खराब कऽ देब आओर आबैवला दिनमे एको गो कार्यक्रम नहि हम होबऽ देब। ताहि बाद नीतीश जी लिखै छथिन किस कलर की चड्डी पहने हैं हो, किस कलर के चड्डी पहने हो, लड़की रहता तब न तुमको दिखाते, लड़का हो तुमको क्या दिखाए, लड़की रहता तो तुमको दिखा देते हैं किस कलर का चड्डी पहने हैं। विवेक कुमार झा जी दिल्ली में मोटेलिए यो, दिल्ली में भाई मोटेलिए, देखै नहि छियै कते जूस अंडा एकदमसँ खा रहल छियै आँय, तऽ मोटेबै नहि दिल्लीमे, दिल्ली मोटाइए लए एलियै हन, हमर भाय सब हमरा बदलैए दुआरे बजेलखिन हन आओर तैँ हमरा बदलि रहल छथिन। बदलि कऽ फेर तऽ मिथिला एबे करबै, जतऽ अहाँ सब हमरा कुहि देब, फेर हमरा सुखा देब मिथिला आनिते। मिथिलामे तऽ इएह यऽ जे मिथिलामे जे रहत ओकरा जीवऽ नहि देबै, ओकरा बर्बाद कऽ देबै, तऽ फेर मिथिला आयब तऽ हमरा अहाँ सब सुखा देब, टटा देब। आओर की कहब हम, जाबे दिल्ली छी मे छी ताबे फेर चाहै छी कनि मुँह कान नीक कऽ लिअ हम। ताहिके बाद जाकऽ नीतीश जी लिखै छथिन किस कलर के चड्डी पहने हो हम बता दो ना। भाय मजाक करै छी नीतीश जी, कम बता दो ना। बहुत बहुत धन्यवाद अपने सब गोटे के, बहुत बहुत स्वागत। तऽ चलू 1 घंटा से ऊपर के ई लाइव भऽ गेलै, आब हम एहि लाइव से विदा लै छी। और एक एगो लास्ट में जाइत जाइत कहि देब, विवाद नहि करू, अपने 5 आदमी के ई गरीब के बेटा आजीवन बैन कऽ देलक। आजीवन आजीवन के लेल अहाँके यदि ब्लॉक कऽ देलक तऽ हम अनब्लॉक अहाँके नहि करब। अहाँके हम आब मैसेंजर पर अहाँ अनब्लॉक नहि भेल छलहुँ, हम मैसेंजरो पर अहाँके आइ ब्लॉक कऽ दै छी। प्लीज हमरा मैसेज नहि करू आ ई नहि कहू जे बौआ हमरासँ भैया गलती भऽ गेल, हम अहाँके बहिन छी, हम अहाँके भाय छी या हम अहाँके दीदी छी। हमरा नहि कहू। अहाँ सब हमरा जे सजा देलहुँ ओ सजा तऽ हमरा जीवनमे हमर गाँवके तऽ दुश्मन तक हमरा नहि देलक, हमरा भगवान तक ओहन सजा नहि दऽ पायल जेहन सजा अहाँ सब देलहुँ। तेँ आब अहाँ सबके चक्करमे हमरा नहि पड़ैके यऽ। अहाँ सबके हम जीवनमे मौका नहि देब ताकि फेर अहाँ दोसरके बहकाबैमे आबि कऽ हमरा चैनल पर स्ट्राइक मारब, हमरा चैनल पर कॉपीराइट मारब आ हमरा बर्बाद करब और हमरासँ अहाँ सब पाइ ऐंठब और हमरा पर केस मुकदमा करब। तेँ दुआरे हम अहाँ सबके आब कोनो भाव नहि देब। हम अहाँ सबके अपना चैनल पर कहियो मौका नहि देब। अहाँ सबके मिथिलामे आब जानकी न्यूज पर तरसा देल जायत और मिथिलासँ अहाँ सबके हाथ पैर जोड़ि कऽ विदा कऽ देल जायत, बहिष्कार कऽ देल जायत। कियाकि गरीब के बेटा के दिल कनले हन, आइ कनि रहल छै तऽ अहाँ जरूर कनबै। इएह शराप के संगे हम एहि लाइव के आब द एंड कऽ रहल छी। फेर अपने सबके बीच में काल्हि उपस्थित हैब यू ए टू पर। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय जय श्री राम।